ए हमरा बाबूजी कहने रहे सबके गोर लागल त नहीं लागिया। स्वागत यहाँ सबके अहीं के अपन चैनल मस्ती खजाना में। उम्मीद करे छे अहाँ सब स्वस्थ हेबे, मस्त हेबे, तंदुरुस्त हेबे। अहाँ सबके स्वागत अछि नया कॉमेडी वीडियो में। बड़े जगना छे रे जगना, आरो बाल सड़क कतऽ रहै छै नहि रहै छै, आइ काल्हि था नहि छै। जखना रे जखना, अरे बाप आरो भाई छड़ा के चप्पल हेतै। सीताराम सीताराम सीताराम। बाबा रे जखना लगै छै छोड़ा मोबाइल में रामलीला देखै। अभी मजा आएगा ना भिड़ो। बाबा रे कतबो हल्ला करै छै छोड़ा सुनै छै। सीताराम सीता रे रे रामलीला तू देखैत रह रे रे जखना। बारे जखना रे रे बारे श्वेत मछली रह देख आवाज आवाज। कथी कर जो तोरा सुने नहीं छ, एना एना करबा करे कोंड पकड़ के फेंक देबै बैरेज में क। सब मेरे मुंह में रखे दे। मारो हमको मारो। हां से चैन से तो न सुत दै छ, न बैठ दै छ, न मोबाइल देख दै छ। बूढ़ भए गेल, बूढ़ सन के लक्षण नहीं छ। बड़े बुझै छै बुझै छै 2 नंबरा वीडियो की देखै छै 2 नंबरा। कहाँ देखै छलियो? रह सात पर बियाह करऽ पड़तै हमरा। ना हम नहीं नहीं बियाह करबो। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। घर देखिया आबै छै, घर देखिया। ओ ठीके छै रे जखना एना तू की लए करै छी, हमे दिया नहि देबी तू। है त केहन त जिंदा छ तू। एना नहि की लए करै छी तू, केना करै छी? वीडियो की लए देखै छी? है कहाँ देखैत रहियै वीडियो सीडियो, तो जान सब बजैत रहै छै बूढ़ भए गेलौ। आरो बाप रे बाप रे जखना हमरा नहि तू अथी करा देबी, नहि दिया देबी चैन से। तू तो जिंदे छ, एते बड़का जिंदा छ एते दिन से हम। देख जब तो हम मरऽ लगबह न त तोरा खातिर वो काने वाला नहीं छ, जवान छी बुझल न। अरे बुझै छै तोरे बियाह अबरी करैये पड़तै हमरा। अच्छा अच्छा कहिया कर देबौ? रंग आबै छै देखै ले, घर देखिया आबै छै। ए तब त आइ हमर मनोकामना पूरा भए जेतै। जय प्रभु। सहिए कहै छ, झूठ नहि ने बाजै छ? नहि नहि सहिए कहै छियौ, आइ घर देखिया आबै छै। ये चल चल आ बुझ गेलियै तू छ हमर बाबू, बुझल न। रे जखना तोरा के देतौ बेटी, तोरा कोन गुण छौ? गुण के बात नहि कर न हो, एते गुण छै ने कुटि कुटि के गुण भरल छै की कुटि कुटि के। हाँ। मामूली लगै छै तोरा मे। से त हम बुझै अपने छियै। एकटा फोटो पोस्ट कर देबै ने फेसबुक पर त 200 लाइक चलि जेतै तोरा। हाँ हाँ हाँ, इएह ओहिना। वीडियो देखैत देखैत। है जा मन से आ नहि बाज न, कते छोरी फिदा रहै छै हमरा ओना बेटी के बात करै छै। चल के छै देखै छै कोन बेटी दै छै के। अरे जखना देखे ला आबै छौ, तेल साबुन पाउडर लगा के रही तैयारी। हेतै हेतै उ नहि कहऽ पड़तौ तोरा, हम तऽ सबमे एक नंबर छियै, मेरा तऽ थाहे नहि छियै। ए ले तैयारी रही हा, तेल पाउडर बस लगा के। हेतै हेतै ले त जबा। अच्छा तेल साबुन पाउडर बढ़िया से लगा ले, हमर बियाह होय वाला छै। आइ प्रभु सुनि लेलकै हमर। जय हो भगवान। मन में लड्डू फूटा। बड़े जखना रे बा जखना, जतबी पूछतो ना ओतबी कह, फटहा जखन नहीं बोलिए है बुझली ना। बड़े प्रणाम करिए सबके बुझली। रबो लुटना बुढ़वा घर कने है? तू सार बुढ़वा के एने छै, एने जाके एने ले लियो, ओकरे द्वार पर चल जेबा। ठीक है ठीक है चल जाइ छियै। ठीक छै ना बस, ठीक है। कोना के कुटुम? हां एक कुटुम आरे त आबू आबू दरवाजा पर बैठल छियै। रहू रहू आबै छियै। उतरा जाजो चल आबू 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 चलो चलो चल एलियै। यो कुटुम जी कोनो दिक्कत नहि ना? दिक्कत तऽ बेसी तऽ नहिए भेल। अहाँके टोल में एकटा कोन धिया पुता हेरार छलै, अहाँके बारे में पुछली तऽ अन सुसंठे बाजलक की। स्नान करू त? स्नान करू? छरी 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 स्नान ग्रहण करू। हां ई गप सही छै ने। बैठल बैसू बैसू आबू। क्या बोला जैसी ऐसे बैसू। कुटुम जी ई टूटल मरल घर अहीं के छी? नहीं नहीं ई गोहाली भेल, गोहाली। ई गोहाली घर छी ना, भीतर में नीके सुखे हेतै। घर होय कता छै? ए ठीके हेतै घर सब। बुझाइ छै भीतर में नीके छै। हां नीके देखाइ छै। नीके हेतै। बहो पिंटू पानि लए के आब। ए बबो पानि लए के आब। ये कौन सा मटकुरा है? ये तो मुझे पुरानी मटकुरा लग रहा है। यौ कुटुम जी एहिमे कथी करिए हमरा सब कलसा भरियै? ई पैर हाथ धोय वाला पानि छियै, ई माटि के अथी छियै, पैर हाथ शुद्ध हेतै पानि। हाँ है था है, लेकिन मतलब जे छै से पहिने जे कतौ कतौ गेल रहियै तऽ ओहन चीज मे देनो नहि रहै, मतलब ग्लास मे देने रहै तऽ कोइ कोइ जे छै से डेंजरस लोटा सोटा मे देने रहै। ई माटि वाला शुद्ध होइ छै ने। फर्स्टे टाइम देखै छी लेकिन एहन चीज मे दै छै। अरे शुभ शुभ काम होइ छै, माटि वाला छी घैला छै पानि भरल छी। ठीके है तऽ टांग धोइ दियौ ने हमरा सबके। स्पेशल जूस तोरा पार्टी देबो हम अपन बियाह में, तू टेंशन आ नहीं देबी तऽ सब प्राज खोलू। स्पेशल रहतै, मीठो लागतै ने कनि। जूस तऽ डेंजरे बना ले छी, कतऽ सीखने छी? अपन वाला जूस छियै ने, कतौ निकालि दै छियै कोनो जगह। आ टेंशन नहि लियौ, कनि घोरि दै छियै। कनि भए गेलो? भए गेलो। कनि टेस्ट करी तऽ। बाप रे बाप, अपने गद्दारी अपने टेस्ट। तऽ हमरा ससुर सबके ई करबी तू? नीक ससुर छौ कि नहि छौ पहिले सब जा दे न, ओते जवाब करबी ने तऽ बियाहो ने होत ना। एहन काम। चल। अरे दिलीप ना जूस लग गया। आलू ना ना हम नहीं लो, कुटुम से बते। कथी छियै? आ जूस स्पेशल। स्पेशल जूस ई नेपाल में ई देश में तऽ पापो नहि करै छै। हम दूटा लाभ तऽ नहि हाथ। अखन एखन ताकले टेंशन नहि लियौ, स्टोक छै स्टोक। अपने बनबै छियै अपने। चलिए अहूँ बैठो बैठो। बैठ। अहाँ के हेबै अथी दुल्हा के के हेबै अहाँ? दुल्हा के? हम दुल्हा के जिगरी दोस्त। ए दोस्त दोस्त हम तऽ सोचै छलियै ना ना हम दुल्हा के ना। समधी जी कथी के देरी भए रहल छै? दुल्हा जी के बोलाबू ने कनि चटा चटि, हमरा दोसरो ठाम जाय पड़तै। पीउ ना पीउ ना। चलि गेलै और छै तऽ हमहूँ आइ राम में जूस के स्वाद केहन छलै? देखियो जूस तऽ मतलब एहन मतलब खतरा है ना, मतलब एहन मतलब बड़ी मतलब स्वाद लागे। ठीक छै ने जूस? ठीक छै ने? दामी छै ठीक छै ने एकदम। मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। हाँ कारीगरी छै, अपने से स्पेशल जूस तैयार कर दै छियै अपने से। हाँ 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 लिअ ना जूस तूस पियै छी। अपन बेटा के बोलाबू ना। बेटा के? हाँ बोलाबू। आ गुण सुन कहू ने केना की छै, मतलब आइ काल्हि के छौड़ा सब तऽ खम रहै छै हेहरू टाइप के, तऽ केना अहाँके बेटा केना? कुटुम हमर बेटा तते संस्कारी तते संस्कारी छै, हाँ कोनो लड़की सब दिस नहि ताकै छै। वाह अच्छा है मैं अंधा हूँ।